सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सभक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। और ई कार्यक्रम के तहत आइ हम पहुँच चुकल छी मधुबनी जिला के रहिका प्रखंड के इजरा पंचायत और इजरा गांव है और ई वार्ड नंबर 7 है। सबसे पहले तो हम अहाँ सबके ई बताबऽ चाहब कि अहाँ सब ई गाँव के जे मुख्य सड़क छै से तकर स्थिति अहाँ सब देख सकै छी। हम अपन सहयोगी के कहबनि कनि एतऽके स्थिति देखाबऽ लए जे कते कनि कते खराब स्थिति छै और एतऽके जे ग्रामीण सब छथि से इएह सड़कसँ चलि कऽ आबि रहल छथि, साड़ी उठा उठा कऽ, चाहे ओ लेडीज होथि या फिर पुरुष होथि, सब जे छै चाहे ओ बच्चा होथि, अहाँ सब देखे सकै छी कि केना ओ सब आबि रहल छथिन। और दुःखके बात ई अइ कि जनप्रतिनिधि चाहे ओ मुखिया होथि या फिर जिला पार्षद होथि या फिर पंचायत समिति होथि, किनको जे छनि से एते बड़का समस्या पर नजरि नहि जा रहल छनि, बल्कि इम्हर अहाँ सब देख सकै छी कतेक ज्यादा घर सब छै, लेकिन कोनो भी जनप्रतिनिधिके ई समस्या पर नजरि नहि जा रहल छनि। तऽ एतऽके किछु लोक हमरा साथ छथि, हम हुनका सबसँ बात करब आओर जानब कि पिछला 5 वर्षमे एतऽके जे वर्तमान मुखिया छथि रानी देवी, ओ कते काज केलखिन हँ हिनकर सबके पंचायतके लेल। कियाकि पंचायतके जे व्यवस्था कयल गेल रहै ओ इएह ओकर इएह उद्देश्य रहै कि जे भी पंचायत स्तर पर जते योजना होइ छै ओकर जे जरूरतमंद आदमी होइ छथि हुनका सब तक ओ योजनाके लाभ पहुँच सकै। तऽ हम हिनका सबसँ बात करब आओर जानब कि की की लाभ हिनका सबके 5 सालमे भेटलनि यऽ। की दाइ नाम भेल अहाँके? अनिशा खातून। मुखिया जी जे छथि अहाँ सबके की सब काज केलथि यऽ 5 सालमे? कुछो ना, कुछो ना। किछु नहि केलखिन यऽ। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ भेटै छै। कते के भेटै छै? 400। 400 के। शौचालय लए पाइ भेटल छै? ना। पैखाना बनल छै? हँ पैखाना पहिले के बनल छै। ई 5 साल में नहि केलखिन हँ कोनो काज? ना। ना। कते पैसा भेटल रहै शौचालय में? 1200। 12,000। 12,000। ओहिमे घूसो तूस लेल गेल रहै? तऽ 2000 लेलकै न। की कहै छलियै? 2000। 2000 घूस लेल गेल रहै। अहाँके भेटल रहै शौचालय? हँ हमहूँ के भेटले रहै। भेटल रहै। तऽ के घूस लेने रहै 2000? आब जे सब करकै से सब लेलकै। अच्छा। और वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? हँ 400 मिलो। 400 भेटै छै। और की सब काज केलखिन या केहन काज कार्यकाल रहलनि मुखिया जी के? कुछो न, कुछो न। किछो नहि। किछु नहि। अहाँके घर लए पाइ भेटल छै दाइ? न। नहि भेटल छै। कहऽ लए गेल रहियनि मुखिया जी के? मुखिया को तऽ कहलियै कए बेर जा जाके कहू तऽ कहाँ कहने रहियनि? की कहै छै? कोई हाँ हाँ मिली है, मिली है, कहाँ कुछ। बस कहै छै मिली है, मिली है, और नहीं हमरे मिलै न छै। कभी न मिला है पैसा वैसा, कभी न। कभी नहीं मिललै है। ना, ना, हमरे और एहन जे रोड खराब है, ई देखऽ तेखऽ लए ने स्थिति आबै छथिन? ना, काहे को कभी न आबै है। झाँकियो न ना, मारै। ना, ना, ना। अखन वोट के समय छै तऽ वोटो तोट लए आबै छथिन इम्हर? अभी न आया। नहि एलै। पंचायत समिति के चिन्है छियै दाइ? कोन है पंचायत समिति? नहि चिन्है छियै। की अहमद? जकी अहमद। अहाँ नहि चिन्है छियनि? न, हम नहि चिन्है छियनि। तऽ स्थिति इएह छै कि पंचायत समितियो के नहि चिन्ह रहल छथिन, तऽ सोचि सकै छी कि काज की सब केने हेथिन। की नाम भेलै अपन के दाइ? हमरा आसमती खातून। की सब काज केलखिन है 5 साल में? सबका कुछो न करी सर मुखिया, कुछो न, घर द्वार है, गिरा पड़ा, कहाँ कुछो करो है। हमारे सबको पैसो उसा न दो कि घर कनी बने। मैथिली में बजियो न, नीक लागै छै, जे नहीं आबैया। हमरे न आवे मैथिली में। कोनो बात। हमरा कुछो न मिलो है। किछो न। कुछ न। कहऽ लए गेल रहियनि? तऽ मुखिया को तऽ कए दिन कहे गेलियै, न को न सुनू है। की कहै छथि? कोई के हाँ कऽ देबो, कऽ देबो, आ करो यही न। कऽ देबो, कऽ देबो से नहि ने होइ छै किछु न, न कुछ करो हमरा सबके, न कुछ न। और अथी राशन भेटै छै कोटा में? हाँ। कते के भेटै छै? वही 6 किलो के, 5 किलो के एतर के मिलो है आदमी पीछे। एक आदमी पर। ओहिमे घटो तटो होइ छै, कमतियो तमती रहै? कमती रो होय। हाँ, 4 किलो के 5 किलो के ना घटो हो, 5 किलो के घट जाए। वार्ड मेंबर के भेलथि? वार्ड मेंबर? वार्ड नंबर ई भेलै सुलिंदर न, ई मोमना, मोमना, मुमताज, मुमताज। इम्हर इम्हर अबियौ ने दाइ, इम्हर आबि जाउ कनि। मुमताज। की नाम भेलै अहाँके? की नाम छै? सोनिया देवी। सोनिया देवी। की सब काज केलथि यऽ मुखिया जी 5 साल में? किछो नहि केलकै यऽ काज। किछो नहि केलखिन। घर भेटल छै अहाँके? नहि। नहि भेटलै यऽ। कहऽ लए गेल छलियनि? कहऽ लए गेल रहियै तऽ की? कहलकै मिलतै, सूची में आयल है नाम, अभी तक नहि मिललै। कहले सूची में नाम आयल छै आ अभी तक नहि भेटलै यऽ, तऽ 5 साल के बाद भेटतै की? आब की पता से हम नहि कहि सकब, ओकरा सबके हाथ में नहि छै। और कोनो काज? कोई काज नहि। कोनो काज नहि। शौचालय लए पाइ भेटल छै? नहि। तऽ बनेने छी शौचालय? हँ, शौचालय हम बनेने छी। पाइ नहि भेटल छै? नहि। कोटा में राशन भेटै छै? हँ मिलै। आओर पंचायत समिति जे छथि हुनका चिन्है छियनि के छथि? हम नहि चिन्है छियै। नहि चिन्है छियनि। जिला जिला पार्षदके चिन्है छियनि? नहि, ओकरो नहि चिन्है छियै। देख सकै छी अहाँ सब की स्थिति छै, ककरो नहि चिन्है छथिन तऽ सब काज की केने हेथिन हमसब बहुत बढ़िआँ तरीकासँ समझि सकै छी एहि चीजके। इम्हर आबू बाबा, इम्हर आबि जाउ। की नाम भेलै? हमर नाम लक्ष्मण पासवान। मुखिया जी जे छथि की सब काज केलथि यऽ 5 सालमे? 5 सालमे का इंदिरा आवास जकरा छलै होबेके सारा आदमीके देलकै। शौचालय बनैके जहाँ से जे छलै युक्त ओकरो मिललै, पेंशनो मिललै, जकरा होबे लायक छलै भऽ गेलै। आ ई आसमानी भविष्यवाणी पानीके के हटा देतै? यहीं पर नहीं है, और जगह है, और जगह है, वो पोखरा पर घर में घुस जाता है। ई भविष्यवाणी पानी को कौन रोकेगा? ओ तऽ रोडो पर होइ छै ने, रोड ओते नीचा छै तेँ ने ओहन पानि आबि जाइ छै। ई रोड के जे है से मने अपने मने एकटा बात कहू बाबा, इम्हर आबै छथिन देखऽ लए मुखिया जी जे एहन जे स्थिति छै से आबै छथिन आबे के हम नहीं देखलिए, आबे नहीं आबे, लेकिन भविष्यवाणी पानी यहीं पर नहीं है, वहाँ है, वहाँ है। वो एक ठो पोखरा है उसके घर में ढुका हुआ, उस गली में घुटा हुआ, ई ई एक ठो ई टोला है, ई इसके उत्तर में सौंसे घुसा हुआ। एकटा बात कहू बाबा, तऽ आओर जे आदमी छथिन से झूठ बाजि रहल छथिन, एते जे कहि रहल छथिन किछु नहि काज चल के केलखिन। देखे ना, हर जगह लगा हुआ है ना पानी, तो सब की तरफ की लगा नाम हुआ है भेल ना। अहाँके? की नाम भेल? कमला देवी। की की सब काज केलथि मुखिया जी? मुखिया जी काम केलकै, सब कुछ केलकै है। इजरा में 4 12 आना से मिल गेल, आ 1 रुपया में से 12 आना मिल गेल है सबके, 4 आना एनी बाकी है। इंदिरा आवास शौचालय में इंदिरा आवास नहि होइ छै, प्रधानमंत्री मोदी आवास। आवास मतलब। और शौचालय में 12 आना मिल गेल छै, 4 आना केकरो केकरो बाकी छै। 5 साल में मुखिया जी केलकै या जकरा सबके बिंद्रा अच्छा, एकटा एकटा बात कहू, अहाँके भेटल छै शौचालय? हमरा भेटल छै। कते रुपया भेटल रहै? 12,000। 12,000 भेटल रहै। ओहिमे अथी घूसो तूस लेल गेल रहै? नहि, हमरा घूस तूस नहि लेलक। ईमानदारी पर बोलै छी। नहि भेटल छलै हँ घूस तूस। ईमान हमरा कोइ नहि दऽ देत, हमरा सब ठीक, इम्हर इम्हर आबू, इम्हर आबू। की की नाम भेल अहाँके? की नाम भेल अहाँके? गीता देवी। की सब काज केलथि यऽ मुखिया जी? किछु नहि। सच बाजब, सच बाजब, जोर से बजियौ। सच्चाइ ने बाज। हमरा कुछो नहि केलक, नहि शौचालय भेटल, नहि। अब हुनका नहि भेटल नहि तऽ ओ बजथिन ने, अहाँके भेटल अहाँ सेहो बजलियै। की कहै छी? राशन भेटे। नहि भेटै छै राशन? नहि, काठ उठ किछु नहि। कार्ड तार्ड नहि भेटल छै अहाँके? नहि। कहऽ लए गेल रहियै मुखिया जी के? हँ, जाइ छलै कहै लए, नहि देलखिन। की कहलथि? दोसर नाम पर दऽ देने। दोसर नाम पर दऽ देने छथिन अहाँके काटि कऽ? हँ। अहाँके शौचालय भेटल छै? नहि भेटल छै, नहि। शौचालयो नहि भेटल छै। आ घर भेटल छै? नहि, घरो नहि भेटल छै। घरो नहि भेटल छै। तऽ कहऽ लए गेल छलियनि मुखिया जी के? नहि गेलियै कहै। नहि गेलियै कहऽ लए? तऽ कहऽ लए जेबै ने। कहै लए गेल रहनि तऽ कहै कि आब अभी नहि, एहि सबके नहि होतन। नहि होइ छै से कहै छथि। तऽ मुखिया जी अहाँके हिसाबसँ केहन कार्यकाल रहलनि हुनकर? केहन की जाने, मुखिया के नहि चिन्है। केहन केहन काज केलथि मुखिया जी से पूछि रहल छी, अहाँके हिसाबसँ केहन काज केलखिन? देखते देखबै तऽ करै छथिन, केहन काम करतै। एकटा बात कहू, छोट छोट बच्चो छै इम्हर, छोट छोट बच्चा सब छै, आंगनबाड़ी खुजल छै? आंगनबाड़ी खुजल छै, आंगनबाड़ी ओनहिए रहै छै। कहाँ आंगनबाड़ीमे पानी है तऽ बच्चो सबके नहि पढ़बै छै। आंगनबाड़ीमे पानी छै तऽ पानी भरल छै तऽ। आ पहिले आंगनबाड़ी खुजै छलै? आ पहिले खुजै छलै हन। खाना मिलै छलै उम्हर? ओम्हर खाना नहि भेटै छलै ने। नहि भेटै छलै। सेविका सब जे छथिन ओ सब आबै छलखिन ओतऽ? हम नहि आबै छलै ने। नहि आबै छलखिन। तऽ देख रहल छी अहाँ सब जे जिनका भेटल छै ओहो कहि रहल छथिन भेटल अइ, जिनका नहि भेटल छै हुनको कहै नहि भेटल अइ। की की कहै छलियै? की की कहै छलियै अहाँ? इजरा पंचायतमे मनरेगा के तहत जे काम भेलैया ओ एगो अथी पर रोड के पैसा 7 लाख रुपया उठा लेलकै, ओहि पर एक छह मिट्टी भी नहि पड़लैया। और ये ई वाला अहाँ देख रहल छियै, एहिमे कम से की कहै छलियै? की कहै छलियै? अहाँ बाजू, हुनका बाजऽ दियौ। देखियौ, हम अहाँ सुनू, हम अहाँके एगो बात बता रहल छी। एहिमे ई छलै, अभी अहाँ पूरा इजरा पंचायतमे अहाँ घुरि कऽ कतहु हरेक गाँवमे, हरेक गलीमे, इजरा पंचायत यहाँ से लऽ कऽ घाट टोला तक छै, अहाँ हरेक जगह जाकऽ पता कऽ लियौ जे मुखिया जीतलाके बाद कए बेर एलै, कए बेर जनताके नहि नहि एलैए। तऽ ताहि दुआरे हम चाहै छी यहाँ पर जे है ना, एहि एहि बेर इजरा पंचायतमे बहुत बुरा काम भेलैए आओर सख्त से सख्त ओहि मुखियाके मतलब जे काम केलकैए आ कते पैसा फंड से निकललै ओहि जँचेबाक चाही। आ एहि चीजके मतलब देख लियौ अहाँ। अच्छा, अहाँ जे एकटा अहाँ जे कहै छलियै जे कोनो 7 लाख रुपया वाला, ओ की कहै छलियै? हँ, 13 नंबर वार्डमे जे जाहि पंचायत जाहि वार्डसँ मुखिया जी ओ अथी वार्ड अथी मुखिया जी छथिन, जे वार्ड 13 नंबर वार्ड से इसकुलके पीछामे ओ मनरेगाके तहत 7 लाख रुपैआ उठा लेलकै, ओहिपर एक छह मिट्टी भी नहि देलकैए। जाकऽ अहाँ पता कऽ लिअ आओर देख लिअ। हम अहाँ विश्वास, हमर नंबर लऽ लिअ, अहाँके हम जाकऽ हम देखा दै छी रोड। तऽ अहाँ सबके हिसाबसँ बढ़िआँ काज नहि भेल छनि मुखिया जी के? किछु काज नहि भेलै। की कहै छलियै अहाँ, की बाजै छलियै? मेरा नाम मोहम्मद शाबिर है। मैं ये बोलना चाहता हूँ, जो वर्तमान मुखिया हैं, जो 5 साल रह चुके हैं यहाँ, अभी भी फिर आएंगे, वोट का टाइम आया, घरे घर आएंगे हाथ जोड़ करके। मगर मैं कहना चाहूँगा आम जनता को कि इस बार उनसे हिसाब लिया जाए कि रजिस्टर पे तो बहुत सारा काम शो किए होंगे, बहुत सारा घपला किए होंगे, मगर ज़मीनी स्तर पे आप देख सकते हैं क्या काम हुआ है। और अभी एक हमारे जईफ बोल के गए कि ऐसा कई जगह है, और मुझे पूरा यकीन है कि उन जगहों पे भी ऐसा ही हाल है। और ये कोई बोल दे वर्षमानी पानी, तो पानी निकालने का जगह होता है ना जी, पानी निकालने का आप नाला बना सकते हैं, या कोई ना कोई प्रावधान आप लाएंगे, योजना आप लाएंगे, काम आप करवाएंगे, क्योंकि आप जनता के प्रतिनिधि हैं। मगर आज तक हमारे जो माननीय मुखिया जी हैं रानी देवी जी, कभी इस वार्ड में आने का भी कोशिश तक नहीं किया, ना कभी आए, नाम नहीं मालूम है कौन। और हमारे हाँ, और जो ये क्या बोलते हैं पंचायत समिति साहब, अभी कितने लोगों से आप लोगों ने पूछा, किसी को नाम तक नहीं मालूम है कि समिति का नाम क्या है, नाम क्या है। और 5 साल वो रह चुके हैं, तो इससे आप समझ सकते हैं कि इजरा गांव का क्या बदहाली है और लोग सही से चुनते नहीं है। अभी वक्त है, मैं सबको यही कहूँगा अपना प्रतिनिधि सही से चुने। इजरा पंचायत छलै और एतऽ के जनता सब छलै थी, हम हिनका सबसँ बात केलहुँ और हिनकर कहनाम छनि जे मुखिया जी जे छै से कहियो नहि एलखिन ये, सिर्फ एक मतलब जखन वोट के समय देखने छलखिन ओहिके बाद जे छै से एको बेर दौरा लगावल लए नहि एलखिन एहि पंचायत में। स्थिति तऽ अहाँ सब देखबे केलियै कि कते खराब स्थिति एतऽ के छै। तऽ जे काज केने छथिन से इहो कहि रहल छथिन कि हँ मुखिया जी काज केलखिन या हमरा भेटल अइ, और जिनका लए नहि केने छथिन ओ आरामसँ कहि रहल छथिन ई बात जे हमरा नहि भेटल अइ। तऽ ई बात नहि छै कि हमसब सिर्फ निगेटिव कऽ रहल छियै और पॉजिटिव नहि देख रहल छियै, हमसब दुनू साइड देखाबऽके प्रयास करै छियै। और अगर अहाँ काज केने रहबै तऽ जनता बजता कि अहाँ काज केने छियै, और नहि करबै तऽ जनता ओहो बात बजता, ओहो आक्रोश हुनका अन्दर जरूर रहतनि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। हमसब एनाही जे छै अलग अलग पंचायत जायब और ई पंचायत के जे एक दूटा और गाँव अइ हमसब ओहो गाँव जायब, सतघारा घाटोला, कियाकि जे जनप्रतिनिधि सब छथि ई नहि कहैत जे जाहि गाँवमे हम काज नहि केने रहै छी अहाँ सब ओ गाँव जाइ छी, और जाहि गाँवमे काज केने रहै छी ओ गाँव अहाँ सब नहि जाइ छी। तऽ ओहि लए अहाँ सब निश्चिन्त रहू, हमसब जे छै से हर गाँव तक पहुँचाके प्रयास करब और अहाँके जे जे काज केने छी ओ जनता तक आनऽके प्रयास करब। सहयोगी राजीव चौधरी संग हम नेहा झा, रहिका, मधुबनी।